ई मिथिला क्षेत्र के प्रमुख लोक नृत्य झिझिया अछि। मिथिला क्षेत्र में झिझिया नृत्य नवरात्रि महोत्सव के थप आकर्षक बनबैत अछि। लोक नृत्य के जीवंत राख आ मनोरंजन के लेल मात्रे नृत्य के लेल जेबाक अवस्था रहल रहितो एकर अपने मौलिकता आ पहिचान अछि। बाल बच्चा सँ लऽ कऽ युवा आ अधवयसे धरि एहि नृत्य में सहभागिता जनबैत छथि। आगि बढ़ि रहल घैला सब अपन माथ पर धऽ कऽ नृत्य केनाइ अपने में एकटा नमहर कला के प्रदर्शन केनाइ अछि। ई नृत्य के बेर में डाइन के एकदमे गारि पढ़ल जाइत अछि। डाइन अपन तंत्र सिद्धि अर्थात शक्ति प्राप्त करबाक समय विजयादशमीए भेलासँ डाइन के शक्ति छीन करऽ के लेल ई नृत्य कयल जाइत अछि जनविश्वास अछि। नृत्य कऽ रहल अवस्था में घैला के भूर सब यदि डाइन गण सफल भऽ गेल तऽ नृत्यांगना के मृत्यु हेबाक मान्यता सँ समेत नृत्य के समय नृत्यांगना सब स्थिर नहि होइत छथि। ओ सब घुमैत रहै छथिन आ नचैत रहै छथिन। समाज में डाइन के उपस्थिति रहल कहैत सातम आठम शताब्दी दिस पुरखा सब डाइन के विरुद्ध में प्रतिकार करबाक उद्देश्य सँ आश्चर्यजनक झिझिया नृत्य के शुरुआत केने विश्वास अछि। जहिया पाँचम छठम शताब्दीके बात छै, ओहि समयके गप छै जे एकदम हमसभ ओकरा मालिनी कल्ट कहै छै आओर बुझू जे ओकरा की कहबै, तन्त्र मन्त्रके बात छै, जाहिठाम डाइन जोगिनीके बहुत प्रभाव रहै। घर घरमे लोकके आतङ्क रहै, धियापुताके श्मशान घाटमे जगा कऽ मने कोड़िकऽ गाड़ल जाइ छलै। बच्चासभ कोड़िकऽ ओहिठाम नचाओल जाइ छलै, नाचल जाइ छलै। तऽ ओ समयमे देखने रहै बहुत लोक, पूरा प्राचीन लोकसभ कहैए जे एहिठाम घटना सब छै। तेहन भय पूर्ण जे समाज छलै, ताहि समाजके मुक्ति देबऽके लेल, ओकर शान्ति करऽके लेल एकटा लोक परम्परा शुरू भेलै झिझिया, जाहिमे देवीके स्तुति सेहो कयल जाइ छनि आ सङ्ग सङ्ग डाइन जोगिनके गारि पढ़ऽ कऽ ओकरा निरुत्साहित कऽ कऽ ओकरा हतोत्साहित कयल जाय समाजमे, ताहि ढङ्गके दू रङ्गके गीतके परम्परा छै। तऽ ओ एकटा विधि अनुसार छै। ओकरा जनै छै जे घैल रहै छै, घैलके एकटा मानल गेलैए, ओकरा कहल जाइ छै जे ओकरा जँ गहि नहि लेतै, ओ छेद बनाओल जाइ छै ओहिमे, ओहिमे दिया पड़ैत रहै छै, ओकर प्रकाश बाहरमे जाइ छै। ओकर अन्य आओर रूप छै, आत्मासँ सेहो हमसभ जोड़ै छियै ओकरा, लेकिन सभसँ पैघ बात छै जे ओ प्रकाशके नहि मने छेद नहि गनि सकए तऽ ओ नाचऽ पड़ै छै, घुमैत रहै छै ओ। तऽ ओ सब एकटा प्रतीकात्मक रूपमे एकटा जानि मने बुझू जे ओ गलत प्रवृत्तिके या डाइन जोगिनके जे प्रभाव छै तकरा निरुत्साहित करऽके लेल झिझिया परम्परा शुरू भेलैए। मिथिला क्षेत्र में बोलीचाली में दशहरा कहल जाय वाला विजयादशमी पाबनि के पुराना लोक परंपरा हराइत जा रहल अछि। दशमी शुरू भेल लगले नगर गांव बस्ती में बाजय वाला ढोल नगाड़ा आ बस्ती बस्ती में कयल जाय वाला झिझिया नृत्य देख आ कर सेहो छोड़ला के बाद राष्ट्रीय महत्व के पाबनि में स्थानीय लोक परंपरा हराइत जा रहल अछि। दशई लगला के बाद सत्य युग में देवी दुर्गा से पराजित भेल दुष्ट आत्मा टोल बस्ती में प्रवेश क क सर्वसाधारण के दुख देब सकैत अछि। रूढ़ि विश्वास के आधार में ओहि आत्मा सबके प्रवेश करऽ सँ वंचित करबाक लेल मिथिलानी लोकनि राति में जागि कऽ ग्राम देवता के पुकार करैत गाबयवला गीत आ नृत्य के झिझिया कहल जाइत अछि। ओकर नाचयके परम्परा छै। एखन तऽ आब शास्त्रीयता या कही या सामाजिकता कही, चाहे लोक परम्परा कही, ओ सब समाप्त भऽ गेलैए आ आब तऽ एकदम ओकरा मंचीय बना देल गेल छै। आब सोझे एहिठाम 10 आदमी बना लेलक, नचैए घुमैए जाइ छै, तऽ ओकरा बुझू कि ओना अवशेषके रूपमे एखन छै। लेकिन ओहूमे एकटा हम एकेटा बुझै छी, लोक परम्पराके हिसाबसँ एकटा दुर्गा जीके आराधनाके एकटा ई बहुत सबल पक्ष छै जे ग्रामीण क्षेत्रसँ गाँवके महिला लोकनि, पुरुष तऽ अपना ढङ्गसँ करै छलाह, अखने कहलहुँ हेँ जे मूर्तिके पूजा कऽ कऽ होइ या कोनो शक्तिपीठमे जा कऽ पूजा कऽ कऽ होइ या अपना घरमे पूजा करै छलखिन हेँ, लेकिन महिला सबके लेल तऽ गुंजाइश छै। अहूठाम एखन महिलाके वर्जित कयल गेलै, एहिठाम तऽ अहाँसब देखै छियै जे सामान्य रूपमे नहि जायल। आब कनि मनि छूट भेलै, लेकिन पहिने बहुत स्ट्रिक्ट जकाँ रहै छलैए। तेहन अवस्थामे ईसभ एकटा पूजाके परम्परा शुरू केलकै, एकदम लोक परम्परा शुरू केलकै आ एहि परम्पराके आधारपर एखन झिझिया विभिन्न ठाम जाइए। आब तऽ राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय मञ्चपर जाय लगलैए। ई कहिकऽ ओकर परिचय भले जेहन दैत होइ, लेकिन ओ निश्चित रूपेण एकटा हमरा सभक मिथिलाञ्चलके मौलिक संस्कृति अछि, मौलिक एकटा परम्परा छै जे महिलाके द्वारा महिलाके मने बुझू जे एकटा आराधनाके एकटा परम्परा। असंख्यक भूर सब कयल गेल माटि के घैला भीतर बत्ती बालि कऽ एकटा फन फन नचैत घुमैत गीत गाबयवला ई पुरान संस्कृति नया पुस्ता के बेटी पुतोहु सब छोड़ऽ लगला के बाद लोप होबऽ के स्थिति में पहुंचल अगुआ महिला लोकनि बतबै छथि। डाइन के आधार मानि कऽ एहि संस्कृति के औझका दुनिया में निरंतरता देनाइ अंधविश्वास बाहेक आओर किछु नहि होयत, मुदा ई नृत्य में प्रदर्शन कयल जायवला कलाकृति के रूपांतरित समाज में परिष्कृत करैत अगाडि बढ़लासँ झिझिया नृत्य एखनो लोकप्रिय होयबाक आ समाज एहिसँ मिथिला के मौलिक परंपरा आ कला संस्कृति के अवश्य रक्षा हैत से बुझऽ पड़त। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।